जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। दुनिया भरिमे आब जाहि तरहक स्थिति छै, जाहि तरहक सिक्योरिटी कंसर्न छै, ताहिमे स्कूलसँ लऽ कऽ घर तक ई सिखायल जाइत छै जे गुड टच आओर बैड टच की होइ छै। बच्चा केओ अनजान सङ्गे नहि चलि जाय, तैँ माता पितासँ लऽ कऽ प्राइमरी स्कूलिंग तक टीचर सब ई शिक्षा दैत छथिन जे अगर केओ अनजान आबि कऽ चॉकलेटके लोभ देतौ तऽ नहि जइहेँ, अगर केओ बजा कऽ लऽ जेतौ, जाइत माँ पापा या केओ अपन घरके सदस्य नहि आबो तऽ इसकुलके गेटसँ नहि निकलिहेँ। तऽ लेकिन हमरा लागैत अछि जे आब बच्चाके इहो सिखाबऽ पड़तै जे अपन परिवारके अपन मौसी या अपन पीसी अगर तोरा लग आबौ तऽ तू तकरा सङ्गे नहि जइहेँ। अहाँ सब कहब जे स्नेहा एहन गप किया कहि रहल अछि। जी हाँ, हम एखन अहाँ सबके एखन हम छी रहिका प्रखंडके मारर गाँवमे आओर एहि मारर गाँवमे 13 तारीखके जाहि तरहक घटना होइ छै ताहिसँ इएह बुझाइत अछि जे आब बच्चाके स्कूलिंगमे आओर घरमे इहो सिखाबऽ पड़तै जे तोहर परिवारमे मौसी या पीसी, जकरा माँके दोसर रूप कहल जाइ छै, माँके बाद अगर ममतामे ककरो नाम आबै छै तऽ हम बच्चासँ इएह सुनने छी जे मौसी आओर पीसी माँके दोसर रूप होइ छै, तऽ तकरोसँ बचि कऽ रहिहेँ। ई आशीष पासवानके घर छियनि आओर जखन 11 तारीखके अङ्गनामे मूड़न होइत छै ताहिमे बहुत रास पाहुन परक सब आबै छथि। अङ्गना भरिमे, दियादमे, आसपासमे बहुत रास पाहुन परक एहि अङ्गनामे आबै छथि आओर ताहिके बाद 13 तारीखके एहन एकटा घटना घटैत अछि जे बाजितो हमरा लागि रहल अछि जे केना बताबी जे ई कोन तरहक घटना छै। सुनि कऽ आश्चर्य लगैत छै जे ओहि 3 सालके बचियाके अपन पितियौत पीसी गला रेत कऽ ट्रंकमे बंद कऽ दैत छथि। किया? तकर कारण किछु नहि। जहन पूछल जाइ छनि, जहन जाँच होइ छै, जहन पूछल जाइ छै तऽ ओ पीसी कारण किछु नहि बता पाबै छथि। बस एतबे कि ओ बच्चा ओहि दोकानसँ चाउ चाउ खरीद कऽ कीन कऽ जे छै से बाड़ी दिस आबैत अछि खेलाइत खेलाइत आओर ताहिके बाद ओ पीसी हुनका ओकरा बच्चाके बजाबैत छथिन आओर अपना अङ्गनामे लऽ जाइ छथिन आओर ताहिके बाद जे छै गला रेत कऽ ओकरा मारि दै छथिन आओर ताहिके बाद ओहि ट्रंकमे ओकरा बन्द कऽ कऽ राखि दै छथिन। कारण किछु नहि, ओ अपनो बताबऽमे असमर्थ छथि जे आखिर एहिके पाछाँ कारण की छलै। बचियाके ई दादी छथि, हम हिनकासँ बात करब आओर जानब। बात ई होइ छै कि बहुत गोटे ई बात पूछै छथि जे एक बेर रिपोर्ट कऽ कऽ या 2 बेर रिपोर्ट कऽ कऽ हमसभ किए छोड़ि दैत छियै, लेकिन अहाँसभ अपनो कनि सोचियौ जे परिवारमे एहि तरहक घटना घटि जाइ छै तिनका सभ लग बार बार आबि कऽ हुनकर सभके जे ओ जख्म छनि तकरा कुरेद कऽ की भेटतै। एकटा न्यायके जे प्रोसेस छै ताहिमे टाइम लागि जाइ छै आओर बार बार रोज आबि कऽ हुनकासँ हम की पुछियनि। लेकिन एखन हम हुनकर ओहि बचियाके दादी सङ्गे छी, बात करब आओर जानब जे आखिर ओहि दिन भेलै की। की नाम छै दाइ अहाँके? हीरा देवी। केना भेलै, मने बच्चा अचानकसँ केना? बच्चाके देखियौ, हम 12 बजेमे दुनू पोती आ दुनू पोता खेलियै, बुझलियै? आ 2 गो रुपैआ हम बौआके देलियै। बौआ 2 गो रुपैआ लऽ कऽ खेलै लए चलि गेलै। 1 बजलै तऽ चाँव चाँव लेलकै ओहि दोकानवलासँ। चाँव चाँव लऽ कऽ हमरा चाल केलकै। हम नहि रहियै अङ्गनामे, रहियै घास लए चलि गेल रहियै। बौआके मायके पुछलियै कि बौआ कहाँ है? तऽ कहलकै काकी अङ्गनामे खेले गेल है, बुझलियै? ओतहिसँ बच्चा एहि जङ्गसँ से बच्चा गोल भऽ गेलै। ई अहाँ सबके बाड़ी छी? ई दोसर गोटाके बाड़ी छै, ई आम गाछ। बच्चा खेलाइत खेलाइत एतै आयल? तऽ ई पकड़ि कऽ कहाँदन लऽ गेलै, ओतहि सब बच्चा गोल छै। तऽ कखन फेर भेटलै बच्चा? अहाँ एक बच्चा भेटलै अहाँके करीब 7 बजे, सौँसे सब 6:30 बजे सौँसे सब बौआके चलि एलियै, बुझलियै? कतहु नहि मिललै। मारि हमसब कोने मे रहियै। ओकरा पुछलियै तऽ ओ की कहै कि हम नहि देखलियै, हम नहि लेने छियै, हम नहि लेने छियै से कहै। एकर बाद फेर हमर दियादनी एलखिन तऽ हमर बेटी कहलकै कि से हे काली माइ, हमर भतीजी मिल जायत तऽ हम जोड़ा छागर अहाँके चढ़ायब। दुर्गो माइके जगतपुरमे कबूल देलकै हमर बचिआ। हम एलियै तऽ हमर छोटकी दियादनी कहलखिन कि से कथी कनै छी, से देवता पितरके कहियौ गऽ ने। हम कहलियै हे देवता पितर, हमर बाबू अहाँके एतेक उद्यम बधैया केलक, हमरा बेटाके कोन घटना भऽ गेल से अहाँ हमर बौआ मिल जायत तऽ हम 1 किलो लड्डू मँगायब ताले चढ़ायब अहाँके। आ तऽ ओहि अङ्गनासँ एलियै तऽ ओकर जेठका बेटा रंजू देवीके घरवला से ट्रंकमे सँ लऽ कऽ बौआके अङ्गनामे दऽ एलै, मारि देलकै बौआके आ बस भागि गेलै। तऽ एहि केसमे कते गोटेके, मने कए गोटे मिल कऽ ई काज केने रहै? 3 आदमी छै, 5 आदमी। हँ, ओकर बेटो सबके छै, हाथ छै, मतलब ललित करे केओ एते बड़का काज केना कऽ सकै छै? एकर माइयो कहै छै, एकर रंजू देवी कहै छै हम गर्दनिमे चढ़ि देलियै, आ एकर ई छौड़ी कहै छै 1 खंटी मारलियै ने तऽ बच्चा बेहोश भऽ गेल। थानामे जे रिपोर्ट दै छै। तऽ मतलब एहन तरहक काज किया केलखिन? पहिलेसँ कोनो अहाँ सबसँ एहन कोनो कष्ट हुनका या फेर एहन तरहक कोनो? कुछो कुछो नहि छलै। आ 7 तारीखके घरक गोसाइके पूजा केलियै, बुझलियै? तऽ मतलब शादी बियाह करै छलियै तऽ एही एकरे घरमे करै छलियै। आ हमर जेठका भैंसुर छथिन ने, तऽ ओहो पूजा केलखिन दुनू गोटा मिल कऽ, तऽ ओहि बड़का घरमे बलि प्रदान चढ़लै। आब ओकर दिक्कतसँ मारि देलकै कि आब की भेलै, ओकर भगवान जाने। चलै छी हमसब ओहि जगहपर जतऽ परिवारवलाके मुताबिक जतऽ ओ बचिया चाउ चाउ लऽ कऽ आबि कऽ खेलाइत रहै आओर ओतऽसँ हुनकर पीसी जे छै से बजा कऽ लऽ जाइत छथि। इएह बाड़ी छियै, देख सकै छी अपने सब जे एहि गाछके, ई आमक गाछके नीचाँमे बच्चा सब, बच्चा जे छै से अपन खेलाइत रहै आओर एतऽसँ ओ पीसी ओकरा बजा कऽ लऽ जाइत छथिन आओर ताहिके बाद घरमे एहि तरहक घटनाके आओर काण्डके करै छथिन। तऽ हम चलै छी ओहि ओहि घर तक आओर देखबै छी अपना सबके, अपने सबके जे कोन तरहक जे जे घरमे ओ लऽ गेलखिन जतऽ ट्रंक छलै। हालाँकि पुलिस ओहि ट्रंकके, पुलिस प्रशासनके तरफसँ ओहि ट्रंकके लऽ जायल गेलैए। बहुत तरहक फोरेंसिक जाँचके मामला हेतै एहिमे, ओहि रिपोर्ट बनतै, बहुत रास जाँचके बात छै। लेकिन एतऽसँ ट्रंक जा चुकल छै, लेकिन ओ घर जे छै से अपने सबके देखायब जे एहि घरमे ओहि बचियाके, 3 सालके बचिया, ओ की दोष केने रहै जकरा एकटा देख सकै छियै जे ट्रंकके जे सामान सब छै या आओर घरके जे सामान छै से ई तऽ बरंडा पर राखल छै। आओर पुलिस प्रशासन जे जाँच केने हेतथि, प्रशासनके टीम आबि कऽ से एकरा बाहर फेकने छथि। आओर एतऽसँ जे ट्रंक छलै, ई ई जे बक्सा छै, देख रहल छी अपने सब जे इएह बक्सा छलै ओहि ट्रंक पर से राखल, जे ट्रंकमे बचियाके लाश राखने रहै। तऽ ओ गला रेत कऽ ट्रंक एतहि राखल रहै। इएह जगह छियै जतऽ ओ ट्रंक राखल रहै जाहिमे बचियाके राखल गेल रहै गला रेत कऽ। 3 सालके ओ बच्चा जकरा एकटा चाउ चाउके पैकेट तक फाड़ऽ नहि आबै छै, तकर की गलती रहै? अबोधके की गलती रहै जे हुनकर पीसीके कनिको टा माया नहि भेलनि? ओ गलाके एना रेत कऽ ओहि ट्रंकमे केना हाथ नहि कपलनि? एकटा माँके, मतलब माँ समान पीसीके हाथ नहि कपलै एकटा बच्चाके मारि कऽ ओहिमे राखैत। ई बचियाके, बचियाके पप्पा हमरा सङ्गे छथि, पिताजी, हिनकासँ बात करब आओर जानब जे की केना की एखन मने एहि एहि केसमे कए गोटेके गिरफ्तारी भेलैए या कए गोटे मिल कऽ ई काज केसमे मैडम 5 गोटाके हाथ छै, ताहिमे 4 गोटा गिरफ्तार भऽ गेलखिन, एक गोटा फरार छै। एक गोटा भागल छै। जी जी। तऽ कोनो अहाँ सबके कोनो पारिवारिक एहन दुश्मनी या फिर कोई तरह के बात? अहाँ कहलियै जे हुनका जे ई काज केलखिन तिनका अहाँ 1 बजे 1:30 बजे दिन तक लस्सी बना कऽ पियलियै? लस्सी बनेलियै 1 बजे तक मैडम, हम अपना हाथ से लस्सी बना कऽ पीलियै। आओर हम सोचि नहि, हम सोचि नहि सकै छलियै मैडम, एहि तरहके घटना हमरा साथे घटेतै। अहाँके अपन पिसियोत बहिन? हँ, अपन पिसियोत पितियोत बहिन, बड़ मझिला लड़की छथिन। तऽ फिर केना पता चललै अहाँ सबके या अपने? मैडम, हमसब ई सबमे ढूँढऽ लगलियै ने बड़का टोर से जंगल आरमे शामके 6:30 बजे, बुझलियै? तऽ हुनकर बड़का भाइ लहासके, मतलब ओकर जानकारी भऽ गेलै घरमे, हमरा घरमे लहास यऽ, तऽ ओ 6:30 बजे हमरा लहास निकालि कऽ अङ्गनामे दऽ गेलखिन। आओर अङ्गनामे लहास ई सब देलखिन, अङ्गनासँ निकलि गेलखिन सब। अच्छा, अपने लऽ कऽ जाकऽ दऽ? जी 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 मैडम। तऽ पुछलियनि ने जे कारण की छलै? पुछबै जे मैडम, ओ तऽ ओ रुकबे नहि केलखिन ने। नहि, मने पुलिस जे पुछलकैया, जाँच भेलैया, ताहिमे की कहलखिन ओ महिला अपने जे किया हम केलियनि? महिला जे कहलखिन, हम ओकरा चाँव चाँव देलियै, एके खन्ती मरलै जे ओ बेहोश भऽ गेल, तऽ हम ओकरा ट्रंकमे बन्द कऽ राखि देलियै। कविता देवीके जे पुछलखिन तऽ ट्रंकमे बन्द कऽ कऽ ताहिके बाद ओ ओतेक काल ओकरा छोड़ि देलखिन? छोड़ि देलखिन आ बतेबो नहि केलखिन ककरो। ओ 6:30 बजे ओकर भाइ से एलखिन ने ललित पासवान, तब ओ लाश निकालि कऽ देलखिन। तऽ एखन की मने सरकारके तरफसँ कोनो अहाँ सबके ई जे मुआवजा तुआवजा के कोनो बात छै? कोइ तरहके बात नहि मैडम, सरकार तरफसँ कोइ तरफसँ। तऽ अहाँ सब डी एम सँ भेट घाट केलियै ने जाकऽ या फेर अपन बात रखलियै जाकऽ? बात रखलियै सरकार दरोगा लग, बड़ा बाबू लग, तऽ बड़ा बाबू कहलखिन यार रिपोर्ट आयत तभिए किछु काम हैत। रिपोर्ट अहाँके पोस्टमार्टम रिपोर्ट नहि आयल अछि? मैडम, अभी पोस्टमार्टम रिपोर्ट नहि आयल, 7 दिन भऽ गेलै पोस्टमार्टम रिपोर्ट। कहिया एतै से कोनो बात? आइ काल्हि कहि रहल छथिन, काल्हिओ फोन केलियै तऽ कहलकै काल्हि देखियौ। आब तऽ आइ रविए छथिन, कहै छथिन 5टा डॉक्टर बैठै छथिन, 5टा डॉक्टरके टाइम होइ छै, डॉक्टर सबके एक साथे बैठित। कतऽ भेलै ई पोस्टमार्टम से बुझल? मधुबनीमे मैडम। सदर अस्पतालमे की? जी मैडम। तऽ एखन तक कोनो अपडेट नहि छै, पोस्टमार्टम रिपोर्टो नहि आयल छै? कोनो नहि मैडम अभी तक। तऽ अहाँ सब आओर की चाहै छियै, मने सरकारसँ की चाहै छियनि या फेर पुलिस प्रशासनसँ की चाहै छियै, कोन तरहक एहिमे न्याय भेटै या की तरहक? तऽ इएह चाहै सरकारके मैडम, सरकार कहै बेटी बचाओ बेटी बढ़ाओ, नीतीश कुमार कहै छथिन बेटी बढ़ाओ बेटी बचाओ, तऽ बेटी तऽ सर पब्लिक बढ़ेतै, लेकिन बेटीके सुरक्षित नहि तऽ बेटी बढ़ा करतै की लोक? बेटी जब सुरक्षित नहि रहतै अपना घरोमे तऽ कतऽ कतऽ की करतै मैडम? बहुत बड़का प्रश्न छै जे अपना घरोमे अगर बच्चा सुरक्षित नहि छै, बेटी हुए या बेटा, तऽ फेर आखिर अहाँ सुरक्षा कतऽ कतऽ देबै? बाहर स्कूलमे देबै, रस्तापर देबै जे अहाँ रस्तापर सम्हलि कऽ चल, स्कूलसँ ककरो सङ्गे नहि जो, अनजान व्यक्ति सङ्गे नहि जो, लेकिन घरमे अपन पीसीसँ सम्हलि कऽ रह, ई कोन माय बाप सिखेतै? या माँ बापके आब इहो शिक्षा देबऽ पड़तनि माता पिताके कि अपन पीसी आओर अपन मौसियोसँ सम्हलि कऽ रह। समझमे नहि आबि रहल अछि जे एहि घटनाके केना विवरण कयल जाय या एहि घटनापर केना बात कयल जाय। अहाँ बच्चाके की सिखेबै? घर चलै छी आओर कोशिश करै छी। खैर, हुनकर माँ तऽ स्थितिमे हमरा नहि लागैए हेथिन बचियाके जे बात कऽ सकैत, लेकिन कोशिश जरूर करब जे बात करी, कियाकि स्कूलके बाद अगर ककरो सबसँ बड़का जिम्मेदारी होइ छै बच्चाके सिखाबऽके या शिक्षा देबाक, तऽ ओ माँके होइ छै आओर माँए सिखबै छै जे एना नहि कर, ओना नहि कर, एना बैस, ओना उठ। देख सकै छियै अपने सब जे ई जे मूड़नके जे टेंट बनल रहै तकर बाँस सब, खुट्टा सब एखन धरि लगले छै। मतलब एक तरफ मूड़न होइत छै आओर 2 दिन बाद एहि घरमे मातमके रूप भऽ जाइ छै। ओतबी 3 सालके बच्चाके हत्या भऽ जाइत छै आओर जे आङनमे 2 दिन पहिले पाहुन परखसँ भरल घरमे मूड़न होइत छै, ओहि आङनमे फेर एहन तरहक जे छै घटना लै छै, एहन हृदय विदारक घटना स्थान लै छै आओर ओहो अपन सगा सम्बन्धीके द्वारा। आओर ताहिके बाद जे छै ओ खुशी, ओ हँसी कन्नाइमे बदलि जाइत छै। तऽ की मतलब समझ नहि आबि रहल अइ जे एहि एहि घटना सबके इंसान केना काज कऽ लै छथिन। कोनो महिला एहि तरहक काज केना कऽ सकै छथिन? जे महिलाके ममताके रूप कहल जाइ छनि, जे नारीके सबसँ पैघ एकटा मूर्ति मानल जाइ छनि ममताके, आ से एहि तरहक काज करै छथि। हम ओहि अङ्गनामे छी आओर देख सकै छी अपने सब जे ई बीचमे जे ई प्लास्टिक लगायल गेलैए, ई डर दुआरे आब लगायल गेलैए। ई प्लास्टिक नहि छलै बीचमे। इएह अङ्गना आओर वएह अङ्गना छै, मने ई दुनू अङ्गना एक छै, कोनो दूरी नहि छै। मने 5 कदम चलबै तऽ अहाँ ओहि अङ्गनामे छी आओर 5 कदम चलबै तऽ अहाँ एहि अङ्गनामे छी। ई प्लास्टिक आब डरसँ लगा देल गेलैए जे अगर ओहि अङ्गनामे एहि तरहक घटना भऽ गेलै तऽ बच्चा असुरक्षित छै। मतलब ई सोचलो नहि जा सकै छै जे अहाँके घरमे, अहाँके आङ्गनमे अहाँके पीसीसँ एकटा बच्चा असुरक्षित अछि। तऽ ओहि बच्चाके माँ सेहो छथि। कोशिश करै छी जे हुनकासँ बात करी, हालाँकि उचित नहि बुझना जाइत अछि, लेकिन की करू, हमरो सबके ई काज छी आओर जाबे हिनकर बात लोक तक नहि पहुँचतनि ताबे धरि ई रिपोर्ट जे छै से अधूरा छै। की नाम अछि अहाँके? ज्योति देवी। बच्चाके अहाँ माँ छियै तऽ केना मने एकटा पीसी पीसी छथिन आओर एहि तरहक काज कऽ लेलखिन? अहाँ सब तऽ अङ्गनेमे हेबै ने, सब पाहुन परख छलै? अङ्गनेमे रहे, बर्तन धोअ चलि गेलियै। 12 बजे दाइ सङ्गे खेलकै गऽ आ 1 बजे पाइ देलकै दादी, दू कुरकुरा कीन कऽ अनलक। 1 बजेके बादमे बच्चाके किडनैप कऽ लेलकै। 2 बजेसँ खोजऽ लगलियै, कतहु नहि बौआ भेटलै गऽ। ताहिसँ आ ताहिके बादमे 7 बजे साँझमे जाके ट्रंकमे बच्चा मरिके रहै रखने तऽ निकालि कऽ देलकै। अपनेसँ आनि कऽ दऽ दै छथिन? हँ, हुनकर बड़का भाय देलखिन, रंजू देवीके बर देलखिन गऽ। तऽ मतलब ओ आब अहाँ एहि मूड़नमे आयल छलथि, अङ्गनामे सब चीजमे छलथि ओ पीसी? हँ, सब छलखिन गन। हुनका अपना बाल बच्चा छनि कि नहि? हँ, एगो लड़की छै आ जे रंजू देवीके 3टा बच्चा है, 2 गो लड़का एगो लड़की। आ ओहि महिलाके अपने 2 महीनाके बच्चा छै? हँ, हुनका है 2 महीनाके बच्चा। तऽ की चाहै छियै, मने एखन धरि की अहाँ सबके मदद भेटल है या फिर अहाँ सब प्रशासन या सरकारसँ माँ हिसाबे की चाहै छियै? हम ओहि हिसाबे कहै छियै, जेना हमरा बच्चाके मारलकै तेनाहिते हुनका मर्डर कऽ दैथिन। हम नहि चाहै छियै ओसभ। देख सकै छियै जे हालाँकि एकटा माँके ममता ई चिकरि चिकरि कऽ कहि रहल अछि आओर ई आक्रोशमे कहि रहल छथि जे जहिना हमरा बच्चाके मर्डर भेल तहिना हुनको मर्डर कऽ देल जाय। लेकिन हम एतबे माँग करै छी एकटा रिपोर्टर आ एकटा समाजके लोक होइके नाते जे एहि माँके देखैत ओहि बच्चाके जे छै, आब ई तऽ बात छै कि अगर ओ बच्चा आब नहि छै तऽ ओकरा वापस नहि आनल जा सकैत अछि, लेकिन परिवारके जे स्थिति छै से अपने सब कैमरामे देख सकै छी जे कोनो एहन नहि छै जे बड़ पैसावला सब छथि या फेर एहन छै। जाहि तरहक स्थिति छै ताहिमे कमसँ कम आब सरकारके तरफसँ ई जरूर भेटै, न्याय तऽ जरूर भेटै जे जे एहन तरहक दोष केलथि हँ, चाहे ओ पी सी किया नहि छथि। जहन हुनका याद नहि रहलनि जे ओ पी सी छथि, माँके दोसर रूप होइ छै पी सी आर मौसी, तऽ सजा दै कालोमे ई नहि सोचल जाय जे ओ पी सी छथि। हुनका सख्तसँ सख्त सजा भेटनि आओर ओहिके अलावा जे छै से परिवारके मुआवजा जरूर भेटै, जे किछु आर्थिक रूपे हिनका सबके मदद सेहो भऽ जानि। हमहूँसब अपन सम्पूर्ण रूपे कोशिश करब आओर ताहि दुआरे एहि केसके फॉलोअप लै लए हमसब एतऽ आयल छी। आइ लगभग एक सप्ताह जे छै से बीत गेल छै आओर कोनो तरहक कोनो मदद एखन तक देख सकै छी अपने सब जे इएह इएह बच्चाके मूड़न रहै ओहि दिन 11 तारीखके 13 तारीखके घटना भेलै। ओहि बच्चियाके सेहो मूड़न छलै आओर एहि बच्चा मिला कऽ कए गोटेके मूड़न छलै घरमे? 4 गोटेके मूड़न छलै। तऽ देख सकै छी अपने सब जे सब छोट छोट बच्चा छलै। आब केना केओ सोचि सकै छै, केना एकटा माँ या एकटा पिता ई कहि सकै छथिन जे तू पीसीसँ सम्हलि कऽ रहिहेँ या तू मौसीसँ सम्हलि कऽ रहिहेँ, ओम्हर नहि जइहेँ। सवाले नहि उठै छै एहि बातके। एहन शिक्षा कोनो माँ बाप किया देथिन? लेकिन हमर अहाँके समाज कतऽ जा रहल अछि? कोन एकटा समाज पर कलंक लगा रहल छथि? हमरा अहाँके बीचमे रहैवला व्यक्ति अपने आपमे कलंक लगा रहल छथि। एकटा महिलाके रूपमे ममता पर कलंक लगेलथि है ई पी सी। जखन आब लोकके ई सोचऽ पर मजबूर होबऽ पड़तै जे माँमे ममता होइ छै से जरूरी नहि छै, महिलामे ममता होइ छै से जरूरी नहि छै, एहने एहने घटना से साबित करै छै आओर समाजके कलंकित एहने एहने घटना करै छै। आओर हमरा अहाँके बीचमे रहैत लोकसभ एहन घटना, एहन काण्डके अंजाम दै छथि आओर समाज पूरा तरहसँ कलंकित होइत अछि। तऽ जरूरत छै हमरो अहाँके कनि सोचऽके जे कनिक माया बाल बच्चा ले सोचबाके, एहि बातपर विचार करऽके जे कनि ने कनि माया सबके अन्दर रहबाक चाही। जहिना अहाँके बच्चा ओहि महिलाके अपनो 2 माहके बच्चा छलनि, ताहिके बाद एहि तरहक घटनाके अंजाम केना दऽ सकैत छथि ओ? जरूरी छै जे विचार करी हमहूँ अहाँ जे हमर अहाँके समाज कतऽ जा रहल अछि। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, रहिका, मधुबनी।